नमस्कार। जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। सुशासन के ध्यान में रख कर काम कर कर्मचारी सबके निर्देशन देले प्रधानमंत्री भट्टराई। पार्टी भीतर जतेक अंतर संघर्ष रहला के बादो पार्टी नहीं फुटत माओवादी के उप अध्यक्ष प्रचण्ड सहित शीर्ष नेता सबके प्रतिबद्धता। नेपाल आ नेपाली जनता के समृद्धि आ प्रगति चाहने नेपालक लेल भारतीय राजदूत जयंत के धारणा। सर्लाही के हरिवन गाविस में डेंगू रोग स एक गोटे के भेल मृत्यु, जिला जन स्वास्थ्य कार्यालय अटेर क रहल। आ दक्षिणी पाकिस्तान में भारी बरसात भेला के कारण 169 गोटे के भेल मृत्यु, लाखों आदमी घर विहीन। समाचार आप विस्तार में। प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई कर्मचारी सबके सुशासन के ध्यान द क काज कर आग्रह केलनि अछि। बासु स्मृति दिवस में सहभागी होब गृह जिला गोरखा पहुंचल प्रधानमंत्री भट्टराई जिला में कार्यरत रहल कर्मचारी सबके निर्देशन देला अछि। एहि सरकारक प्राथमिकता शांति आ संविधान अछि। एहि के सहयोग पहुंचल जका सुशासन के ध्यान में राखि क काज कर प्रधानमंत्री निर्देशन देने छथि। ओ आइ भोर घोषणा केने तत्काल राहत के कार्यक्रम के निर्देशक के रूप में लेब सेहो ओ निर्देशन देलनि अछि। कर्मचारी सबके निर्देशन देबऽ के क्रम में उप प्रधान तथा परराष्ट्र मंत्री नारायण काजी श्रेष्ठ संगे रहल छलथि। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पा कमल दाहाल प्रचण्ड जतेक अंतर संघर्ष रहला के बादो पार्टी नहीं फुटत दावा केलनि अछि। जनयुद्ध के क्रम में मारल गेल तत्कालीन पोलिट ब्यूरो सदस्य सुरेश बागले बासु के स्मृति में आइ गोरखा में आयोजित कार्यक्रम में माओवादी अध्यक्ष प्रचण्ड कहलनि, हम सब भूमिगत रहल समय में सेहो बहुत रूप में अंतर संघर्ष रहल छल, एखनो अछि, मुदा हम सब कदापि नहीं फुटि सकब। माओवादी उपाध्यक्ष दुई मोहन वैद्य किरण आ डाक्टर बाबूराम भट्टराई नारायण काजी श्रेष्ठ प्रकाश तर्फ संकेत करैत प्रचण्ड कहलनि, कांग्रेस एमाले फूटल जेहन माओवादी नहीं फूटत। चिहान सँ शहीद सब खबरदारी करत हिम्मत अछि, शहीद सबके सामना कर के ओ कहने छलथि। माओवादी के त्याग आ पहल में उपाध्यक्ष डाक्टर बाबूराम भट्टराई प्रधानमंत्री भेल कहैत ओ सरकार के सफलता के लेल माओवादी जे केहनो त्याग कर के लेल तैयार रहल बतौने छलथि। तहिना कार्यक्रम में माओवादी के वरिष्ठ उपाध्यक्ष मोहन वैद्य किरण पार्टी भीतर जारी रहल अंतर संघर्ष एकताबद्ध बना क ल जेबाक में विश्वास व्यक्त केने छलथि। पार्टी के एकताबद्ध बना क ल जेबाक प्रयास जारी रहल कहैत ओ कहलनि, माओवादी सेहो एमाले करण त नहि हैत, राष्ट्रीय स्वाधीनता के रक्षा जनता के अधिकार के लेल अपने बात उठाबि रहल छी, मुदा पार्टी नहि फुटत, एक भ क और आगा बढ़तिक ओ विश्वास दिलौने छलथि। तहिना दोसर उपाध्यक्ष आ प्रधानमंत्री समेत रहल डाक्टर बाबूराम भट्टराई माओवादी शीशा के नहि भ क फलाम के घर भेल कहैत ओ कहलनि, फैक्ट नहि फूटि सकत। माओवादी फलाम के शीशा अछि, जनता हित के केंद्र मानि क सरकार संचालन करबाक कहैत ओ कहलनि, एहि में नहि केला पर अपने के जनता कारी चुना लगा क सेहो लगाव बतौने छलथि। आंदोलन से आयल माओवादी आ मधेशवादी दू शक्ति के समीकरण से सरकार के निर्माण भेल कहैत ओ कहलनि, अन्य गोटे सब सोचत जेहन ई सरकार कमजोर नहि भेल सेहो ओ ठोकवा केलनि। नेपालक लेल भारतीय राजदूत जयंत प्रसाद भारत सदैव नेपाल आ नेपाली जनता के समृद्धि आ प्रगति चाहने बतौने छथि। लमजुङ सदरमुकाम बेसी शहर में जिला सैनिक बोर्ड के आइ उद्घाटन करैत राजदूत जयंत प्रसाद दुनू देश एक दोसर संगे जोड़ला के कारणे नेपालक अवस्था नीक हेनाइ में भारत के लेल हितकर हेतैक बतौने छलथि। औपचारिक कार्यक्रम सम्पन्न भेला के बाद पत्रकार सब संग संक्षिप्त रूप में बातचीत करैत राजदूत प्रसाद नेपालक शांति प्रक्रिया के सफलतापूर्वक सहमति में पहुंचाब नेपालक राजनीतिक दल सब सक्षम रहल बात में अपने आशावादी रहल सेहो ओ बतौने छलथि। एखनुक नेपालक आवश्यकता गणतंत्र के संस्थागत कर आ नयाँ संविधान जारी कर के भेल कहैत राजदूत प्रसाद एहि में नेपालक राजनीतिक दल सब मिल पड़बाक में ओ जोर देने छलथि। अपने नेपाल आयल लगले प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई तथा राजनीतिक दलक नेता सब संगे भेंटघाट केने जानकारी करबैत ओ कहलनि, सब नेता के इच्छा नेपाल आ भारत के संबंध के और सुदृढ़ बनाबऽ के रहल सेहो ओ बतौने छलथि। सरकार आय राहत कार्यक्रम के घोषणा केलक अछि। सिंहदरबार में प्रधानमंत्री आ अन्य मंत्री सबके सहभागिता में अर्थमंत्री वर्षमान पुनः कार्यक्रम घोषणा केने छथि। कार्यक्रम के बाद संचारकर्मी सबके प्रश्न के जवाब दैत प्रधानमंत्री भट्टराई शांति आ संविधान में जनता से उत्साहजनक ऊर्जा एवं सहयोग लेवल राहत के कार्यक्रम आनल गेल बतौलनि अछि। आंतरिक स्रोतक भरपूर प्रयोग केला के बादो आयात कइयो क लोड सेटिंग कम करऽ के प्रयास करब ओ जानकारी देने छलथि। ओ राहत कार्यक्रम कागज में मात्र नहि भऽ कऽ व्यवहार में सेहो आनल जेतेक विश्वास दिलौने छथि। द्वंद्वकाल में कब्जा कयल गेल संपत्ति बहुतो फिर्ता भऽ चुकल आ नहि भेल सबके सेहो तत्काले फिर्ता के व्यवस्था मिलाओल जेतेक जानकारी देलनि। राहत कार्यक्रम के सफल बनाबऽ अपन पार्टी के पूरा साथ आ सहयोग रहत सेहो ओ विश्वास व्यक्त केने छलथि। घोषित कार्यक्रम अनुसार कालाबाजारी आ मिलावट नियंत्रण करबाक लेल सघनता के साथ अनुगमन कर, खाद्य भंडारण क्षमता वृद्धि कर, राजमार्ग में सुरक्षा व्यवस्था सुदृढ़ बनाबऽ के लेल प्रत्येक 50 किलोमीटर के दूरी में सुरक्षा पोस्ट राख के मदिरा सेवन क के गाड़ी चलाबऽ वाला सबके कार्रवाई कर सहित के उल्लेख कयल गेल अछि। नेकपा एमाले के सलाहकार परिषद पार्टी में गुंडा सबके संरक्षण देबऽ के प्रवृत्ति बढ़ल में चिंता व्यक्त केलक अछि। परिषद के आइ बैसल बैसार पार्टी में बढ़ैत जा रहल अनुशासनहीनता आ गुटबंदी रोकऽ के प्रभावकारी कदम चाल आगा बढ़ाबऽ सेहो सुझाव देलक अछि। पार्टी में गुंडा संरक्षण बढ़ल में बैसार चिंता व्यक्त केलक अछि। परिषद के सचिव गोपाल साके कहलनि, पार्टी में गुटबंदी तऽ किछु कम भेल अछि, मुदा एकर अंत्य करऽ के सेहो हमसब सुझाव दऽ रहल छी। बैसार सँ शांति आ संविधान निर्माण में राष्ट्रीय सहमति के लेल आगा बढ़क लेल एमाले के आग्रह केलक अछि। बैसार सँ शांति प्रक्रिया के सहमति लगबैत संविधान लेखन के पूर्णता देबऽ के काम में प्रतिपक्ष में रहि कऽ रचनात्मक भूमिका निर्वाह करऽ पार्टी के सुझाव देलक अछि। नेपाल खाद्य संस्थान एहि वर्षक दशैं के लेल मकवानपुर, सर्लाही आ बाँके जिला सँ करीब 3000 खसी बोका काठमाडौँ लऽ जेबाक भेल अछि। संस्थान के कायम मुकायम महाप्रबंधक राजेंद्र प्रसाद बास्कोटा संबंधित जिला के प्रमुख जिला अधिकारी के अध्यक्षता में संस्थान के जिला के कार्यालय प्रमुख आ जिला कृषि विकास कार्यालय के कर्मचारी के सहभागिता में खसी बोका के स्वास्थ्य तौल परीक्षण क कऽ प्रचलित मूल्य अनुसार कृषक सबके सेहो राहत होबसन खसी बोका खरीद के आयल जेतेक जानकारी देलनि अछि। उनक अनुसार घटना घट स्थापना धेर खसी बोका सबके काठमाडौँ पठाओल जायत आ मूल्य निर्धारण कयल जेतेक। एकरा 2 दिन के बाद में बिक्री शुरू कयल जायत। बितला वर्ष 250 टा खसी बोका मरला के कारण संस्थान के करीब 35 लाख नोकसानी भेल दावा कयल गेल अछि। रौतहट के चंद्रनिगापुर गाविस 1 में रहल जन एकता सामुदायिक वन उपभोक्ता समिति बहुमूल्य वनस्पति साल के गाछ उत्पादन कर कऽ संरक्षण क्षेत्र घोषणा केलक अछि। कुल 57 हेक्टर क्षेत्रफल रहल सामुदायिक वन समिति के 4 टा प्लॉट मध्ये 2 आ 4 नंबर प्लॉट में साल के गाछ उत्पादन क कऽ संरक्षण क्षेत्र घोषणा कयल गेल अछि। फर्नीचर तथा अन्य काम में अत्यंत नीक आ उपयोगी भेला सँ साल के सब गोट के पहिल रोजाई सेहो रहल अछि। सर्लाही के हरिवन गाविस के एक नागरिक अपन गाम में लाम मच्छर के कटाई से लागेवाला खतरनाक रोग डेंगू से आदमी के मृत्यु भेला के बादो जिला जन स्वास्थ्य कार्यालय कोनो उत्सुकता नहीं देखौने कहैत आइ जिला प्रशासन कार्यालय में निवेदन दायर केलक अछि। हरिवन गाविस वार्ड नंबर 4 दनुवारी के यमनाथ उप्रेती पड़ोसी 25 वर्षक रामचंद्र खरेल के डेंगू के कारण मृत्यु भेल अस्पताल के रिपोर्ट सहित हरिवन स्थित इलाका प्रशासन कार्यालय मार्फत मलंगवा स्थित जिला प्रशासन कार्यालय में निवेदन पठौलनि अछि। डेंगू के कारण मृत्यु भेल बारे में सामुदायिक रेडियो सर्लाही जिला स्वास्थ्य कार्यालय के प्रमुख राजकिशोर पंडित के जानकारी करौला पर सर्लाही में डेंगू के प्रकोप होबऽ नहीं सकत कहैत आ एहि सँ मृत्यु नहीं हेबाक कहैत ओ ई गलत भेल दावा केने छल। मुदा निवेदक उप्रेती आइ जिला प्रशासन कार्यालय में पठौने निवेदन के साथ काठमांडू स्थित टेकू अस्पताल मृत खरेल के डेंगू रहल प्रमाणित केने परीक्षण रिपोर्ट सेहो पेश केने अछि। रौतहट तथा सर्लाही के जल उपभोक्ता समूह संघर्ष समिति आइ समय में काम कैने रकम भुक्तानी नहीं पौने कहत बागमती सिंचाई आयोजना में ज्ञापन पत्र बुझाकर तालाबंदी केलक अछि। बागमती सिंचाई आयोजना से आर्थिक वर्ष 2066-67 साल में पश्चिमी मूल नहर रौतहट तथा पूर्वी मूल नहर में दुनू जिला के कक 27 टा जल उपभोक्ता समिति सदस्य सबके रकम भुगतानी के मांग करैत आयोजना के कार्यालय में तालाबंदी केलक अछि। विभिन्न नहर में मरम्मत संभार, कलभट गेट, ग्रेवल जेहन कार्य सब समझौता अनुरूप कार्य केला के बावजूद नियम अनुसार रकम भुगतानी नहीं पौने कहैत आइ सँ सोम दिन धरि के लेल ज्ञापन पत्र बुझाकर तालाबंदी कयल गेल हेमती जल उपभोक्ता समिति के अध्यक्ष चंद्रशेखर सिंह जनतब देलनि अछि। रौतहट तथा सर्लाही के मूल नहर तथा प्रशाखा नहर सब में काम केने बापत ओ समिति 4 करोड़ 86 लाख रुपया रकम भुगतानी कर बागमती सिंचाई आयोजना सँ लेबऽ के बाकी अछि। भुगतानी के लेल 15 महीना पहिने बिल भौचर पेश केला के बादो बागमती सिंचाई आयोजना सँ कोनो सुनवाई नहि भेला के बाद तालाबंदी करऽ पड़ल ओ सब बतौलक अछि। लागू पदार्थ के दुर्व्यसन तथा असुरक्षित यौन संपर्क के माध्यम से पसरवला एचआईवी संक्रमित रोगी सब के संख्या रौतहट में बढ़ैत जा रहल विभिन्न गैर सरकारी संस्था सब जनौलक अछि। किछु वर्ष पहिने लागू पदार्थ के दुर्व्यसनी के संख्या बढ़ के संगे एचआईवी संक्रमित के संख्या सेहो रौतहट में कार्यरत एक गैर सरकारी संस्था कहलक जे बढ़ल अछि। रौतहट में एचआईवी एड्स संक्रमित के संख्या 76 पहुंचल अछि त ओकर सबके अवस्था सामाजिक उपेक्षा आ घरायसी सदस्य सबके अवहेलना के कारण दिन प्रतिदिन दयनीय बनैत जा रहल अछि। एचआईवी एड्स संक्रमित सब मध्य अधिकांश रोजगार, शिक्षा तथा अन्य मानवीय आवश्यकता सब सँ सेहो वंचित रहल पाओल गेल अछि। जीविकोपार्जन के लेल कोनो किसिम के अवसर नहि भेला के कारणे संक्रमित सबके अवस्था नाजुक होइत जा रहल संबंधित सरोकार वाला संस्था सब जनौलक अछि। रौतहट जिला में एखन 40 गोटे महिला एड्स संक्रमित के संख्या अछि त 36 गोटे पुरुष रहल राष्ट्रीय एचआईवी एड्स महाशाखा रौतहट के जिला अध्यक्ष जयप्रकाश भारती बतौलनि अछि। सरकार आइ घोषणा केने राहत कार्यक्रम के प्रतिपक्ष दल सब नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले सरकार कर पड़बाक नियमित कार्य के राहत के नाम देने के झुकाबऽ खोजने प्रयास कयल गेल टिप्पणी केलक अछि। रिपोर्टर्स क्लब नेपाल आइ आयोजना केने साक्षात्कार कार्यक्रम में नेपाली कांग्रेसक केंद्रीय सदस्य डॉक्टर प्रकाश शरण महत शांति सुरक्षा करवला सार्वजनिक जगह अतिक्रमण रोक के महगी नियंत्रण, कालाबाजारी नियंत्रण जेहन विषय सब कोनो भी सरकार के नियमित कार्य भेला के बादो एहि में सरकार एहन कार्यक्रम सबके घोषणा नहि क कऽ नियमित रूप में करऽ पड़बाक दावा केलनि अछि। बजट आबि चुकल समय में अलगे काम करऽ लागल कई जनता के देखाव के कार्यक्रम डरौने कहैत युवा स्वरोजगार कार्यक्रम के 2 लाख रुपया विगत जेहने दुरुपयोग होबऽ सकबाक सरकारी संस्थान सँ राहत देबऽ के घोषणा के क्षतिपूर्ति व्यवस्था आ सरकारी संस्थान की वितरण प्रणाली के अपर्याप्तता सँ जनता राहत पाबऽ में आशंका व्यक्त केलक अछि। तहिना वही कार्यक्रम में नेकपा एमाले के सचिव युवराज गेवाली देश के मुख्य जिम्मेवारी शांति आ संविधान निर्माण के कार्य नहीं कऽ कऽ राहत के नाम में जनता के ध्यान ओजराहट में पारऽ के योजना के रूप में आयल आशंका व्यक्त केलनि अछि। माओवादी बितलाहा किछु दिन सँ बहुत कहला के बादो काम नहि केने प्रवृत्ति के कारण राहत कार्यक्रम कार्यान्वयन हेबाक में आशंका ओ व्यक्त केलनि अछि। स्थानीय विकास मंत्री टोप बहादुर रायमाझी कंटेनर के चाबी गोजी में राखि कऽ सेना समायोजन के काम कोनो भी हालत में संपन्न नहीं हेतैक दावा केलनि अछि। आइ रिपोर्टर्स क्लब काठमांडू मंत्री रायमाझी लड़ाकू हथियार आ शिविर विशेष समिति के माथत में राखऽ के निर्णय केला के बाद चाबी पॉकेट में राखऽ के कोनो औचित्य नहीं हेबाक तर्क केलनि। पार्टी के वरिष्ठ उपाध्यक्ष मोहन वैद्य किरण सामू सरकार के शांति आ संविधान के बाट में एनाई के विकल्प नहीं भेल दावा करैत मंत्री रायमाझी पार्टी भीतर के विवाद आवाला केंद्रीय कमेटी के बैसार सँ सहमति में पहुंचाओल जेतैक विश्वास व्यक्त केलनि अछि। तथापि ओ शांति प्रक्रिया के आगा बढ़ावा के विषय में केंद्रीय कमेटी के निर्णय के बाट देखऽ पड़बाक अवस्था नहीं रहल सेहो बतौलनि अछि। सरकार शांति आ संविधान के मिशन सँ निरंतर आगा बढ़वा पड़बाक मंत्री रायमाझी माझी कहलनि शांति आ संविधान विरुद्ध षड्यंत्र आ अवरोध भेला पर सरकार नेपाली जनता के सड़क में उतारक के आह्वान सेहो करत चेतावनी देलनि। भावर आंदोलन से स्थापित भेल चूरे भावर राष्ट्रीय एकता पार्टी से सभासद के बनत सभासद बनल केशव मैनाली के पद खारिज भेला के बाद पार्टी में एखन सभासद के बनत विषय में रगड़ा मच रहल अछि। मैनाली के बाद निर्वाचन आयोग में पेश कयल गेल समानुपातिक के तरफ से बंद सूची में रहल सबसे आगा नाम रहल महासचिव बद्री न्यौपाने के पार्टी सभासद के लागल सिफारिश के लगभग निश्चित भेला के बादो बंद सूची में 9 नंबर में रहल अपन ममिया ससुर कृष्ण बहादुर खटका के सभासद बनाव के अभियान में लागल वरिष्ठ उपाध्यक्ष बाब थप्पा कहबला मेघ बहादुर थापा पार्टी भीतर रगड़ा मचौने अछि। एहि क्रम में वरिष्ठ उपाध्यक्ष थापा काल्हि साँझ में नया बानेश्वर में रहल पार्टी कार्यालय में महासचिव न्यौपाने के बजा क अपन भाई समेत के गुंडा के प्रयोग क केवाड़ी लगा क मरसन मारपीट केने छल। मारपीट से महासचिव न्यौपाने के दहिना टांग टूटल अछि त माथ में गंभीर रूपेण चोट सेहो लागल अछि। थापा कहलक जे तो सभासद बनब तो बाँच के अछि त तो एहि सँ राजीनामा दे कहैत हेलमेट आ लोहा के रड से मारपीट केने ओ बतौलनि अछि। ओ जान बचाबक अछि त पद से राजीनामा दे कहैत जबरदस्ती राजीनामा पत्र में सेहो हस्ताक्षर करौने महासचिव न्यौपाने जनतब देलनि अछि। नजदीक आबि रहल दसई आ दीपियाबाती के ध्यान में राखि क जिला भरि के स्थानीय रूट सब में बस थप कर अनेको यातायात सेवा समिति के समिति जिला प्रशासन कार्यालय रामेछाप के अनुरोध केलक अछि। प्रमुख जिला अधिकारी एवं जिला अनुगमन तथा मूल्यांकन समिति के संयोजक बलभद्र गिरी के अध्यक्षता में आइ जिला प्रशासन कार्यालय में बैसल समिति के बैसार एहन निर्णय केलक अछि। बैसार से दसई आ दियाबाती के समय में अत्यावश्यक खाद्य पदार्थ चाउर, दालि, मैदा, चीनी, घी, तेल, दूध के पदार्थ, तरकारी, फल फूल आ माछ मांस के सेहो वस्तु में कम नाफा ल क निर्धारित समय के लेल सहूलियत दर में उपलब्ध कराबय के व्यवस्था मिलाबय के लेल जानकारी देबय उद्योग वाणिज्य संघ के अनुरोध करत सहित के निर्णय सब सेहो केलक अछि। विस्फोटन के बाद दिल्ली हाईकोर्ट में 49 टा थप सीसीटीवी कैमरा लगाव के फैसला कयल गेल अछि। ओहिठाम पहिने 21 टा कैमरा लागल छल, मुदा बीतल 4 महीना में दोसर बेर विस्फोट भेला के बाद हाईकोर्ट के सुरक्षा व्यवस्था के और कड़ा करऽ के फैसला सेहो कयल गेल अछि। समाचार एजेंसी के अनुसार दिल्ली हाईकोर्ट में भेल एक उच्च स्तरीय बैसार के बाद यह निर्णय लेल गेल अछि। दक्षिणी पाकिस्तान में भारी बरसात के कारण आयल बाढ़ि में कम से कम 169 गोटे के मृत्यु भेल अछि त 50 लाख लोक प्रभावित सेहो भ गेल अछि। पाकिस्तानक राष्ट्रपति आसिफ अल जरदारी सबसे बेसी क्षति सिंध प्रांत में भेल कहैत संयुक्त राष्ट्र सँ मानवीय सहयोगक लेल आग्रह सेहो केलनि अछि। कराची में खेती योग्य जमीन समेत दूर दूर तक पानि देखाय द रहल अछि त लोक सब अपन अपन घर द्वार छोड़ि क सुरक्षित स्थान के खोजी में सेहो रहल अछि। बाढ़ि में घायल लोक सब के निकालऽ के तथा बचाव के कोशिश कयल जा रहल अछि, मुदा भारी बरसात एखनो भइए रहला के कारण राहत तथा बचाव कार्य में दिक्कत भ रहल अछि बताओल गेल अछि। अब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुर के तापक्रम 32 डिग्री सेल्सियस अछि। समाचारक अंत में एक बेर फेर से मुख्य समाचार। सुशासन के ध्यान में रख कर काम कर कर्मचारी सबके निर्देशन दिलनि प्रधानमंत्री भट्टराई। पार्टी भीतर जतेक अंतर संघर्ष रहला के बादो पार्टी नहीं फुटत माओवादी के अध्यक्ष प्रचंड सहित शीर्ष नेता सबके प्रतिबद्धता। नेपाल आ नेपाली जनता के समृद्धि आ प्रगति चाहने नेपालक लेल भारतीय राजदूत जयंत के धारणा। सर्लाही के हरिवन गाविस में डेंगू रोग से एक गोटे के भेल मृत्यु, जिला जन स्वास्थ्य कार्यालय अटेर क रहल। आ दक्षिणी पाकिस्तान में भारी बरसात के कारण 169 के मृत्यु, लाखों आदमी घर विहीन। एहि के संग आजुक जानकी समाचार के सब बुलेटिन एहिठाम सम्पन्न भेल। जानकी समाचार के संग उपस्थित है हम दीपेंद्र सिंह विदा चाहब। एना सुनैत रहब जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, आजा हटकर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी सदकन अहीं सबके अछि, मन माफी कपन बात ऐसा सुनू। जानकी सदकन अहीं सबके अछि, मन माफी कपन बात ऐसा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।